गोर लागै छी सभगोटाके। आ कार्तिक महिनाके कथामे सभगोटाके फेरसँ स्वागत करै छी। तऽ कार्तिकमे कथा पूजा पाठ हमसभ किया करै छी आ केलासँ की होइ छै, एहि कथामे इएह अछि। तऽ अहाँसभ जरूर सुनब से आग्रह करै छी। तऽ चलू, समय नहि ज्यादा लेब, अहाँ सभके कथा सुनबै छी। एकटा गाममे एकटा बूढ़ी रहथिन, जिनका एकटा बेटा रहनि, पुतहु रहनि। तऽ बेटा हुनकर बड्ड नीक रहनि। बूढ़ीके बेटा बड्ड नीक रहै। कहबै की नीक रहै? तऽ बूढ़ीके बेटा मायके पूजा पाठ करैत देखथिन तऽ माय जे कहै नीक चीज से करथिन। लेकिन पुतहु जे रहै ने, से सिर्फ नैहरे लेल रहै। नैहरामे अपन मायके हम की करू, की नहि करू माय लग, से रहै, लेकिन साउससँ कोनो मतलब नहि रहै। एक दिन अहिना कार्तिकके महीना अयलै तऽ बेटाके बेटा के कहलखिन बूढ़ी जे बेटा, कार्तिक महीना आबि गेल, तऽ हम तऽ स्नान करै छी हरेक बेर, तऽ एहिबेर हम चाहै छी हरिद्वार जा कऽ हम स्नान करी, से हमरा अहाँ लऽ चलू। कहलखिन, बहुत नीक बात, लऽ चलब हम अहाँके। घरवालीके कहलखिन जे हमर माँ एक महीनाके लेल जा रहल छथिन कार्तिक स्नान करयके लेल, से अहाँ से खूब सुन्दरसँ घीमे लड्डू बना दिअ, गोन्दके लड्डू बना दिअ, जे हमर माँ ओतऽ रहतै तऽ खेबो करत आओर पूजा पाठमे मोन लगतै। पुतहु सोचल, कहलखिन, ठीक छै, बना देब। पुतहु गेलखिन लड्डू बनबऽके लेल। तऽ पुतहुके मोनमे भेलै जे आँय, बुढ़िया जाइए तऽ हम साउस लए किया बनाउ गऽ? तऽ ओ की केलखिन? आटाके बिना घीमे भुजलेके, मतलब आटामे से लड्डू बना देलखिन। मीठके जगहपर नमक दऽ देलखिन आर ओहिमे माटि झीट सब चीज मिला कऽ एकदम नहि नीक सनके लड्डू बना कऽ एक डब्बा पैक कऽ देलखिन आ गोन्दके लड्डू घीमे बना कऽ अपना मायके पठा देलखिन जे हमर माय खायत, हमरा मायके देहमे कमजोरी नहि हैत। लेकिन ई बुढ़िया खा कऽ कथी करत कहि कऽ तऽ ओकरा माटिके माटि मिक्स कयल आटावला लड्डू, बिना घीमे भूजल लड्डू एक डब्बा पैक कऽ देलखिन। बेटा प्रात भेने गेलखिन आओर लऽ गेलखिन अहाँके हरिद्वार। हरिद्वारमे एकटा खूब सुन्दर सनके छोट सनके कुटी बना देलखिन। कुटिया जकरा अहाँ खर पातके बनै छै तेहन कुटिया, जेना ऋषि मुनि सब रहै छथिन तेहन कुटिया। अहाँ सब देखैत हेबै मास नहायके लेल कार्तिक महिनामे अहाँके सिमरियामे हम देखने छी, आर जगहके तऽ नहि देखने छी, जे कुटी बनल रहै छै, सबके आगाँमे चूल्हा बनल रहै छै, खूब सुन्दर सनके छोट सनके तुलसीके गाछ रोपै छै, चौरा रहै छै, डेली पूजा पाठ सब चीज ओहिमे लोक करै छै। तहिना हरिद्वार लऽ गेलखिन बेटा, खूब सुन्दर सनके घर दुआरि बना देलखिन, एक महीनाके श्रमदान जोड़ि कऽ दऽ देलखिन आ कहलखिन, माँ, से आब अहाँ एतऽ रहू, आब हम जाइ छी, अहाँके एक महीना जे पूरा हैत तऽ हम अहाँके लेबऽ चलि आयब। तऽ कहलखिन, बेटाके आबऽ लगलखिन, बेटा गोर लगलखिन। बेटाके कहलखिन, जाउ बाबू, खूब खुश रहब अहाँ सब, दूधे नहाउ पूते फलू, सब प्राणी नीकसँ रहब, हम एक महीनाके बाद अहाँ लग आयब। से कहि कऽ बूढ़ीके बेटा चलि एलखिन। आब बूढ़ी कार्तिक स्नान शुरू कऽ देलखिन। कार्तिक नहाथिन, 4 बजे भोरे उठथिन, नहाथिन, पूजा पाठ कथा करथिन। अगल बगलमे जतेक लोक रहथिन सबके उठा लेथिन आओर पूजा पाठ करऽके लेल, कथा करऽके लेल सबके बैसबथिन। तुलसी जीके पूजा डेली करथिन, गङ्गासँ स्नान कऽ कऽ अबथिन, तऽ मने हरेक चीज करथिन। आ लड्डू जे रहै, माटि झीट मिलायल लड्डू जे देलखिन सासके, से ओ लड्डू भऽ गेलै घीके लड्डू। भगवान कार्तिक महात्माके अथीसँ से ओ भऽ गेलै ओहिके। तऽ ओ सभ जे जाय लगै, कथा कहथिन सभ दिन कार्तिकके, आ जब जाय लगै तऽ सभके उएह लड्डूमे सँ प्रसादीके रूपमे सभके दऽ देथिन जे हमर पुतहु बनेने अछि, हमर पुतहु बेटा बड्ड नीक अछि। बेटा पुतहुके गुणगान सभ दिन करथिन ओतय। आ एतय तऽ पुतहु हुनकर बदमाश रहनि। एहि रूपे ओ कार्तिक नहाय लगलखिन। नहाइत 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 अहाँके जखन आब समय नजदीक एलै तऽ एक दिन हुनकर दुआरिपर आधा रातिमे श्रावण महीना एलै। श्रावण महीना गेट पिटलखिन, ये बूढ़ी माँ, गेट खोलू कहि कऽ। कहलखिन, के छी? तऽ कहलखिन, हम श्रावण महीना छी, से हमरा भूख लागल अछि, हमरा किछु खाय लए दिअ। तऽ कहलखिन, श्रावण महीना छै, आउ। श्रावण महीना तऽ बहुत नीक महीना छै। भोला बाबाके लोक काँवर लऽ कऽ जाइए, बाबाधाम जाइए, जल भरैत अछि, पूजा पाठ करैए, भरि सावन लोक भोला बाबाके आवाहन करैए, अहाँ आउ। हुनका बजेलखिन। हुनका खूब सुन्दरसँ जे लड्डू पुतहु बना देने रहै से लड्डू भोज भोगमे देलखिन। कहलखिन, खाना खुआ कऽ जाय कालमे एकटा लड्डू दऽ देलखिन श्रावण महीनाके आ जाय लगलखिन। श्रावण महीना जे जाय लगलखिन तऽ हुनकर जे टाटके, मने खर पतारके जे कुटिया रहै, ओहिपर अपन पएर मारि देलखिन। श्रावण महीना पएर जे मरलखिन एकटा देवालपर तऽ ओ पूरा देवाल सोनाके भऽ गेलै। फेर प्रात भेने अहिना खा अपन नहेलथि सुनेलथि, पूजा पाठ केलथि। राति भेलै, आधा राति भेलै, तऽ फेर आधा रातिमे अहाँके से फेर हुनका गेटपर भादव महीना अयलै। कहलखिन, ये बूढ़ी माँ, खोलू ने गेट। कहलखिन, के छी? तऽ हम भादव महीना छी, हमरा तऽ भूख लागल अइ माँ, किछु खाय लए दिअ। कहलखिन, आउ। भादव महिना तऽ बाप रे कतेक नीक छै। भादवमे कृष्णजीके जन्म भेल अछि, कृष्णके बधाइ, सोहर, पूजा पाठ सभटा होइए। आउ अहाँ कहि कऽ हुनका बजेलखिन, हुनका खाना पीना देलखिन, खूब नीकसँ प्रेमसँ खुआ देलखिन। जाय कालमे एकटा लड्डू दऽ देलखिन। आ ओ जे गेलखिन तऽ फेर एकटा लात मारि देलखिन दोसर देवालपर, ओ तऽ सोनाके देवाल भऽ गेलै। ओकरा बाद चलि गेलखिन, फेर प्रात भेने नहेलखिन सुनेलखिन। ओकरा बादमे जाकऽ अपन डेली कथा वाचन करै छलखिन, सभके पूजा पाठमे लीन रखै छलखिन। राति भेलै, सुतल रहथिन। फेर दोसरका राति अहाँके आसिन महिना अयलै। कहै छनि, ये बूढ़ी माँ, गेट खोलू कहि कऽ। कहलखिन, के छी? तऽ कहलखिन, हम आसिन महिना छी कहि कऽ। कहलखिन, आउ। आसिन महिना तऽ आरो बाप रे पितृपक्ष रहै छी। एहिमे सभ पितृसभ अबै छथिन, अपन बाल बच्चाके देखै छथिन। सभ पितृके पूजा पाठ बहुत नीकसँ करै अछि कहि कऽ। पितृके आशीर्वाद जन्मो जन्मो तक लोकके भेटैत रहै छै। हुनका बजेलखिन, खाना खुएलखिन, एकटा लड्डू दऽ देलखिन। फेर जे आसिन महिना जाय जे लगलै, तखन जाकऽ की भेलै, ओहो एकटा देवालपर मरलखिन, ओ सोनाके देवाल पूरा भऽ गेलै। एहि रूपमे फेर दोसर दिन भोरे अपन नहेलथि सुनेलथि, पूजा पाठ केलथि। फेर तेसर राति, चारिम रातिमे से फेर आधा रातिमे गेट पिटलखिन। कहलखिन कि ये बूढ़ी माँ, ये बूढ़ी माँ, खोलू गेट। कहलखिन, के छी? तऽ हम कार्तिक महिना छी। कहलखिन, आ आउ आउ। की? तऽ हमरा भूख लागल, हमरा किछु खाय लए दिअ। कार्तिक महिनाके बजेलखिन। कहलखिन, बाप रे, कार्तिक महिना तऽ एतेक शुद्ध महिना होइ छै। कार्तिक भरि मास लोक नहान करैए, तुलसीके पूजा वाहन कहै, दामोदरके पूजा, विष्णु भगवानके पूजा, दिवाली, छठि, भाइटीका, धनतेरस, बहुत तरहके पूजा कार्तिक महिनामे होइ अछि। हुनका बजेलखिन, प्रेमसँ खाना बनेलखिन, खुएलखिन आओर जाय लगलखिन तऽ एकटा जे लड्डू रहै से हुनका कार्तिक महिनाके दऽ देलखिन। ओ जे चारिम देवाल रहै तकरा लात मारलखिन, ओहो सोनाके भऽ गेलै। एहि रूपमे हुनकर कार्तिक नहानके पूरा महिना बीत गेलनि आ खूब प्रेमसँ ओतेक दूरके लोकके अपना पूजामे लीन कऽ लेलखिन, कथा वाचन करय लगलखिन। सभ महिना जखन पूरा भऽ गेलै, तब ई हिनकर बेटा कहलखिन जे हमर मायके तऽ आब दिन पूरा भऽ गेलै, हम जाइ छी लाबयके लेल। लाबऽ लए गेलखिन तऽ हरिद्वारमे जतऽ कुटिया बना देने, तऽ ओ तऽ सोनाके महल बनि गेलै। सोनाके महलमे हुनकर माय ओतऽ राज करथिन आ ओहिठाम ब्राह्मण सभके बजा कऽ भोजन भात, पूजा पाठ, भण्डारा सभ चीज करऽ लगलखिन। एते ने अनधन हुनका भऽ गेलनि। तऽ बेटा गेलखिन ओतऽ, लोक सभसँ पुछलखिन, एतऽ हमर माँ छलै कुटी बना कऽ एतऽ तऽ कुटिया। कहै छनि, ई इहे घर अहाँके मायके अइ, सोनाके महल। अहाँके मायके पूजा पाठके पुण्य प्रतापसँ ई भेटल अइ। भीतरमे गेलखिन, मायके देखेलखिन। कहलखिन, बेटा कहलखिन, हम तऽ धन्य भऽ गेलहुँ माँ, अहाँके अहाँके पुत्र हम छी। हम एक सोचिकऽ बहुत धन्य छी जे अहाँ हमरा अपन सन्तानके रूपमे जन्म देने छी। बेटाके कहलखिन, बेटा, हमहूँ धन्य छी जे अहाँ सनके बेटा हमरा भेटल। माँ, आब चलू घर। कहलखिन, ठीक छै। जे सोना असरफी लेबऽ सकलखिन से अपना सङ्गमे लेलखिन आर ओतऽ जतेक लोक रहै सभके दान कऽ कऽ ओहिठामसँ फेर चलि एलखिन आ सभके कहलखिन जे कार्तिक महिना ओतऽ एलखिन तऽ पुतोहु हिनकर सभ गाममे कहलकै जे साउस सब आयल, खूब गाजा बाजाके साथ आरती करी। कहलकै, हम किया आरती करऽ जाउ? लेकिन ऊपरक मोनसँ घरवलाके बुझावल आरतीके थारी लऽ कऽ गेल तऽ देखैए, बाप रे, सोना असरफी सब पूरा लूटल। कहलकै, बुढ़िया कतऽ चोरी डकैती कऽ कऽ लेले की? की घरमे एलै तऽ कहलकै सभटा बात। पुतोहु गेलै गोर लागल। पुतोहुके कहलकै, दूधो नहाउ, पुतो पलू पुतोहुके। तऽ कहलखिन जे आँय, एतेक जे गेल कत केना कऽ अहाँके एतेक सोना चानी भेटल? तऽ सारा कहानी बता देलखिन जे एना एना हमसभ कातिक नहेलहुँ तऽ एना एना 4 महीना आयल, हमरा उएह आशीर्वाद देलथि। तकर बाद अगिला साल फेर आयल कातिक। तखन ओ की केलखिन, अपन मायके कहलखिन कि जे हमरो माय जेतै कार्तिक नहाय लए, अहाँ हरिद्वार जाकऽ दऽ लेब। माय लए खूब गोन्दके लड्डू घीमे खूब बेसीके बना कऽ देलक जे हमर माय खायत कहि कऽ। आ सासके लऽ कऽ कहलखिन जमाए जे ठीक छै, सासो तऽ माये समान होइ छै, हम लऽ जायब। लऽ गेलखिन, कुट्टी बना देलखिन, सारा सरंजाम जोड़ि कऽ दऽ देलखिन। कहलखिन, एक महीनाके बाद हम आयब। एक महीना धरि ओ हुनकर सास नहि पूजा पाठ, नहान, मोन होइ तऽ नहाय, कोनो दिन नहि होइ तऽ दुपहरमे नहाथिन आ अपन गोन्दके लड्डू जे रहए से खाए, खाना पीना खेलक आ किछु नहि करै, किछु नहि करै आ भरि दिन सुतले रहैत रहै। सुतले जे रहै छलै तऽ एक दिन अहिना हुनका दुआरिपर फेर पहिले एलखिन अहाँके सावन। कहलखिन, गेट खोलू। तऽ कहलखिन, के छी? तऽ कहलखिन, हम श्रावण छी, हमरा भूख लागल। तऽ भूख लागल तऽ हम एतऽ दान करऽ लए बैसल छी कि हम खाना बनबै लए अहाँके नौकर छी? गेलहुँ कि नहि गेलहुँ? अपना खाय लए तऽ हमरा खौने नहि, हम एकरा खुअबै छी। सावन महिनाके एक लात मरलखिन, एकटा देवाल गिर गेलै। फेर एलखिन अहाँके भादव महिना। भादव कहलखिन कि जे के बजै छी? तऽ कहलखिन, हम भादव छी। कहलखिन, कथी लए एलहुँ हँ? तऽ कहलखिन कि जे हमरा भूख लागल, किछु खाय लए दिअ। तऽ कहलखिन, अहाँ किया एलहुँ हँ? अहाँ किया केलहुँ हँ? से हमरा कोनो हम खाना बनबै छी हम एतऽ अथी करै छी। ओ हुनको बिठा देलखिन, ओहो एकटा लात मरलखिन, देवार गिर गेलै। तकरा बाद अहाँके आसिन महिना एलखिन, आसिनोके ओहिना कहलखिन तऽ कहलखिन हम सभके ठेका लऽ कऽ बैसल छी जे हम अहाँके खाना खुआएब। ओहो ओतऽसँ चलि गेलखिन। तकरा बाद कातिक महिना एलखिन, कातिक महिनाके कहलखिन जे हम सभके खाइ लए बनाबऽ लए अपना खाइ लए तब हमरा जुड़बे नहि करैए, आब तऽ हमर महिना लास्टमे किछो नहि अछि, अहाँके की खुआएब, कहिकऽ गेलहुँ कि नहि गेलहुँ। कातिक महिना हुनका कातिक भगवान से हुनका श्राप दऽ देलखिन, हुनका मनुख रूपसँ गदही बना देलखिन। आब ओ गदही बनि गेलखिन तऽ ओतऽ सभ घर दुआरि टुटि गेलनि, लोक लग जाथिन एनाकऽ लोक लाठी लऽ कऽ मारनि। बेटी पठेलखिन जे जाउ हमर मायके पुरि गेलै समय, आब लऽ कऽ आउ गऽ। बेटी लऽ कऽ एलखिन मायके, तऽ ओतऽ जाकऽ देखै छथिन कथी जे मतलब गदहा।